कितना दूर है, मेरा पैर दुख गई। डार्लिंग आप तो आ गई ना। कितना दूर, मेरे चलते चलते पैर दर्द होने लगा। बस। गाड़ी भी नहीं किए। डार्लिंग ये गांव के रास्ता में टेम्पू सब नहीं चलती है, इसलिए इसीलिए नहीं की ना। इसलिए तो मेरा अब चलिए ना, बस दो कदम और चलिए, सोझे ले, राइट ले देंगे, चलिए ना। चलिए लेकिन चलिए किए जा रहे हैं। गाँवों के रास्ता साहब बहुत बेकार हो गई, बहुत बेकार। आइए। हाँ ये आ गए ना। माटी सब लगता है नया नया भराया है। हाँ, ना लग तो वैसे ही रहा है। डार्लिंग क्या? घर तो बदला बदला लग रहा है, पहले थी झुकी झुकी घर। हाँ लटकी अब लटकी। एकदम लटकी लटकी, अब तो लग रहा है खड़ा खड़ा है घर। आई। नहीं नहीं घर। अरे बत्ती में फंस गई क्या? हाँ निकाल दी मैं। आई। सुनिए ना, पूरा बदला बदला हुआ लग रहा है घर। मुझे लग रहा है किसी और के घर में तो नहीं आ गए। अरे नहीं डार्लिंग, अरे किसी को घर में काहे आएंगे? घर में कोई है भी नहीं। भौजी कोई नहीं है घर घर में में तो। कोई है वो नहीं है, देखते हैं कॉलर पर होगा कौन के। अब देख कर आई मैं बैठ रही हूँ, मुझे पैर दुख रहा है मेरा। यहीं पे डार्लिंग बैसिए, आराम करिए, हमारे भौजी के देखने। पानी लेते आइएगा। हाँ हाँ भौजी। थक गई मैं तो, रास्ते में चल चल कर गाड़ी भी नहीं किए, पैदल ही लेकर आ गए। क्या करूं? भौजी अरे भौजी के बता, भौजी तो हे नहा बौआ रही देखियौ देखियौ, हाय नहाय छलियै या। है। भौजी नहा रही थी? हाँ हाँ नहाय छलियै। गोर लगती है। खुश रहो खुश रहो, चलू अंगने में चलू ना। आइए ना आइए ना। हाँ कनियो आया है हमारा दिल्ली से। ये भौजी देखियौ ये कनिया नीचे में बैसल पीढ़ी किया नहीं लऽ लेलियै, देखियौ पीढ़ी लिए, देखियौ ले ले पीढ़ी ले। खुश रहू माने कखे जुड़ रहू, लिउ बैस। भौजी बैस ना, देखियौ ना सब घर के तो नक्शा एकदम बदल दिए हैं आपने। हाँ नया नया लग रही है। बहुत नया नया करकट चढ़ाई है नया की। देखियौ अब घर जे छलैया अहाँ तऽ 3-4 साल पर अयलियै ना, 4 साल पुरिये गेल, माटि लागै छै वएह धोती है, लेकिन की करी। बैसू ना बैसू। अरे बैग सबके अंदर रख देते हैं पहले। सुनू ना रहा दियौ ना, कोनो बात नहीं, अंगना में चलि रहलै तऽ खतै की नहीं? घर द्वार के दिक्कत छलै से तऽ अहाँके बुझले या। नहीं दीदी मैं थक गई रास्ते में आके, मतलब चल चल करके। हम जा रहे हैं घर में आराम करते हैं। कोन घर में जाबै? अब इस घर में जाऊंगी ना, और कहाँ जाऊंगी? ए जी मैं आराम करने जा रही हूँ। सुनू भाजी। सुनू ना, एहि घर में केना चलि जेबै? चाहता बना दीजिए ना, चाहता चाहो कम चाह से कम के अलग बनाइए। बात छी, एहि घर में ढुकल जाइए सब सब से नीक लगैया मुझे अहाँके? आराम करनी है। चाह। आराम करे के तऽ घर वाला के कहू ना आराम करे के जगह दे। कैसे हमरा बोल घर में रही है? सब सराय ढुकल चल जाइए घोक। अरे भौजी ई कौन बात बोल रही है? हाँ? अरे घर है तो घर में नहीं आराम करेगा तो कहाँ? कहाँ करेंगे? घर है तो घर है तो हमार से ना बनाया है, तू गुलछड़ी उड़ाया है घोकटनी के साथ दिल्ली में। अरे भौजी क्या बात करती है? कैसे बकवास पहले कर जो रही है? झुकी झुकी घर था। ए देसी मुर्गी बिलायती भाषा हमरा लग नहीं बजी है, जोरा बोरा ले अंगने में ना। कैसी बात कर रही है ना दीदी? ए, भौजी हाँ आप जो कहते हैं झोरा बोरा लेके अंगने में रहिए, काहे की हम घर में नहीं जाए की? घर में जाए छतनी को। क्या कर रहे हैं आप? देखिए देखिए भौजी ये ऐसे मत करिए, हम थके मरे आए हैं दिल्ली से, ट्रेन के झमारल हुए हैं, आ तकर बाद घर में जाएंगे दोनों प्राणी आराम करेंगे। ककरा घर में जाए? अरे आप ही बनाया है, लेकिन है ना कढ़ालन हीरा मार पसलन जीरा, ते बुद्धि नहीं सिखाइए हमरा। सम गाना हो के आयल त छुल छुल तू चुर चुर के एने ओने घूमे लंगटे गाड़ी, बुझले? अरे पहलुका जमाना कुछ और हुआ भाई जी, अब तो हम बढ़िया हो गए ना, फैंसी आदमी हो गए, दिल्ली में रहते हैं। दीदी देखिए स्टैंडर्ड है। मैं बस पानी में भक्कनी तो बजबे नहीं कर, दिल्ली में सुर सरबर पहिर के घूमे छै, हमरा नहीं बुझल छल जे टोल पड़ोस के लोग नहीं रहै छै दिल्ली में। तू क्या करू? कंपनी में काज करे जाइ छै ना, कान कटबाबै छै तो हां तू तू क्या क्या तैलिए त भीख मांगा बन के आले। हां जस्सा बहुत दुनू कमातै दिल्ली में, कंपनी में साइकिल पर बैस के जाइ छलिए, पाछू में लोग नहीं कहै छै, हमरो लोग अबै छल त कहै छल अहाँ के दियादी त साइकिल पर पाछा में बैस के जाइए। तो क्या करूँ, तो घर में बैठ कर घोक तन के रहूँ तो अच्छा रहेगा? त बना लिउ ना महल अटारी बना लिउ, वही में रह। क्यों ये घर क्यों है, इसी में रहेगा? अरे आप ही बनाए हैं तो क्या हो गया? अरे कुछ दिन रहेंगे फिर बनवाएंगे हम भी घर, बढ़िया पक्का वाला मकान बनाएंगे काला तो ना उसमें कुछ- रहेंगे। कुछ दिन काला नहीं रहिएगा, पहले कहिएगा बैठने दीजिए, उसके बाद कहिएगा टांग पसारने दीजिए, और तब कहिएगा चितान होने दीजिए। हमारा माथा पर नहीं लिखा है कि हम बुर्बक है। अरे बुर्बक कौन कर रहा है? हाँ, इसमें से तो हक हिस्सा तो हमरो है ना आधा। और नहीं तो क्या, मेरा भी पति का आधा तो है ना हमरो। इसमें मेरा हाथ हिस्सा के बाद जे कैली ना तो चल जाओ बाड़ी में सिर की दान के रहब, हम हमरा सह बनेलक। बुझी तो हम बाड़ी में जाके जाए ना महल में घुसा दै छी अहाँके, चौकी के तर में, खटिया के तर में पन्नी ओढ़ के हम दुनू साहेब केना 4 साल रहली से हम बुझै छी, हमर साहेब बुझैया। आ ई गुलछारी उड़ावे घोटनी के साथे हुआ दिल्ली में एक उनको पैसा जमा करने रहते रखनी आते तो खड़ा नहीं करते। देखिए दीदी मैं फटर अरे दिल्ली में, दिल्ली में, दिल्ली में कह रहा है फटर तो दिल्ली में हम फटर अपना जा बहू के रही है। लेके रखते थे, देखो, किसी से 1 रुपया लिए थे? काहे नहीं बोले, मेरा भी पति का घर है ये। तोर मनसा न गाना हो के आले त लंगटे घुमाऊ तहिया से एकरा हम जानै छियै आ तो ओकर तो बाप क्या छै। हुआ, अब उसकी पत्नी हूँ ना मैं। पत्नी से तो हमरा घर में ढुक जाबे, हमरा साहब वाला मेरा भी पति का घर है ये। ए नहीं कहै छी। अरे तो भौजी आधा तो हिस्सा होगा ना हमारा। आधा हिस्सा त वो परती छोड़ देने छी ना। अरे तो अपना मन से छोड़ दीजिएगा, अपना मन से छोड़ दीजिएगा, अपना मन से बना लिए और तकर बाद हमको परती छोड़ दिया बाड़ी में। हिनका बना के दै छियनि घर कि बौआ हमर दिल्ली में कमाइ छथिन, हमरे ला हम मरबै त सुख सराध। अरे तो एको बार हमर पूछा। होरिबा बेटा न छथिन, ई हमरा से के बेटा छथिन, भाई नहीं छथिन, हमरा ला कमाइ छलखिन घोकटनी। देखियो देखियो, उलट सुलट बात नहीं कैसे बजे, बोल रही है? उल्टा सीधा बात नहीं बजे। कह देते दादा बोलिए नहीं, नहीं तो हमें भी बोलना आता है। टघरावा लगबौ ना त दिल्ली के कुल अरबा चावल निकल जतौ मौगिया। आपको भी छोड़ने वाली नहीं हूँ। चाउर में ते ते पावर छी कि अरबा चाउर हम फट से निकाल दै छी। ए अरे बात चाउर फट से- हम हमको भी आता है उसना चाउर निकालने। गांव समाज सुना त थूक रख देता है। अरे हमरा काहे थूक रखेगा? थूक धर काहे थूक रखेगा? 5 साल पर अलियै, एकटा रुपैया नहीं देलियै आ ऊपर से हम ई झाँझ के फाँकी के घर जे बनेलियै ताहिमे कहै छी हिस्सा चाही, देखिए, थूक ज्यादा- रख दे। अरे अभी तो मिली है इसलिए ना हम घर कहे। में केना घुसा देब? और नहीं तो क्या, घर में घर जाकर में घुसा रहूंगी। देब। जो सही समाज के बजा के ला, हाँ दूगो समाज जे कहतौ से। क्या कह अच्छा रही तो है? ठीक है, अगर आप चाहते हैं पंचायती बैठाए भौजाई पर तो हम बैठाएंगे पंचायती भौजाई हाँ, पर। बैठाइए दीजिए। हम बैठाएंगे और दिखा देंगे ओए, तुमको समाज। झपता नहीं है। हाँ बजाते हैं पंचायत, झपता नहीं है। जैसे मर्द की तरह कर रही सरपंच है। साहब सबको बजाते हैं, जल्दी तो बाद से- हम बताते हैं। जल्दी से बुला कर लाइए। डार्लिंग हाँ। आप इससे मुंह नहीं लगाइएगा। इससे कौन लगाएगा? इस आप मटकी से साइड में कौन रहिए। लगाएगा? मटकी चौकस हो गया है घर के साथ साग आवन के पैसा। कमाई खा के। हाँ हाँ दिल्ली में कंपनी के कमाई ना, दिल्ली में कम सब सारा ढुकल। आ रहे हैं डार्लिंग, जाइए ना। रहिएगा यहीं अब पे आ जल्दी रहे हैं। जाइए आप। अब बोलेंगे कुछ तो मैं छोड़ने वाली नहीं हूँ। कोई चीज, साफ सारा सोचलक है कि आलू बैगन मुरई के तरकारी भात बना के धैले है, पर पसंद दे के सट सट खाए पलम के सूत रहल छी। खाएंगे भी, इस घर में रहेंगे भी, देख लीजिएगा कोई नहीं रोकने वाला। रहत ना तो झोटा धक्का लीरी बीरी धोती कर देबो। छोड़ने वाली नहीं हूँ आपको भी बड़ी। इसका मतलब ये नहीं कि कुछ भी कह जाएगी। चलिए चलिए लाली कहा तू सुतले रह भा, कन चला ना हो, कन चला ना, कनी हमरा पंचायती को दे ना। पंचायती में जेबाक छै, पंचायती में कोन गाँव? एकरे जे है भौजाया जे है झगड़ा खेलकै हन चुनालाल के। झगड़ा करै का? हाँ हाँ, हमको घर में नहीं घुसने देता है। चलिए तो चलिए कनी उठिए। चुनालाल बेचारा परदेश में रहै है, बुझलियै? आ ई अभी एलै हन घर दुआर घुमि कऽ तऽ भौजाइ जे घर में ढुके नहीं दै है। कनिया नहीं है से? अरे कनियो आया है दिल्ली से, कनियो आया है। कनियो साथ नहीं एलै वो हन। दिल्ली से कनिया आया है? हाँ हाँ। जबरदस्त पंचायती होतो तो। हाँ। चलिए ना चलिए ना, उधरे रास्ते में पैर लीजिएगा गंजी। चलिए काका। कहीं रुक जाइए ना। काका क्या कहते हैं, हम थके मरे आए हैं, ट्रेन के झमारल हुए आए थे, सोचे आराम करेंगे, लेकिन हर हर खटखट कर दिया भौजाई। ई तऽ गलत बात है, ई ठीक है गलत बात ठीक है। है ठीक है ठीक है, कनिया मत पिरो दो। चलिए काका। रे हम सब भेलियै समाज के लोग, बुझलियै कि नहीं? आ समाज होए काला पहाड़। देखिए तोरा सरपंच बाबू, संगे अन्याय नहीं होय देबौ हम। आपको हम इसलिए पकड़े की हैं कि झोरल बाबू? सबटा हाँ। एकदम निर्णय बढ़िया जगह कर क्लियर दीजिएगा। कऽ दै छी। हाँ कोनो बात होय समाज से लोग सलाह लै है तऽ समाजे जे उगाबै है आ समाजे डुबाबै है। चलिए काका चलिए आइए। चलू बुझियौ तऽ। क्या समझ लिया है हमको, दोनों प्राणी के कुत्ता बिलाई जगह धुतकार दिया, हमको तो कना गया। अरे सोचते थे कि बाप मैं जिंदा था तो एकदम हंसी खुशी में आते थे, और जिस दिन से बाप में मरा है भाई भौजाई पर पड़े हैं। हाँ हाँ। उस दिन से तो एकदम हमको गुदानबे नहीं करता है। रे तऽ तूहू तऽ जे है ढेर दिन पर अबै छह का परदेश से आय, आ तेरा को मेरा को बोल रहा बोलै छह का आय? अरे अपना गांव के भाषा पूरा पकड़ेबे नहीं करता है जुबान की। तऽ गांव वाला भाषा ना बजबी तू। अरे आप तो जानते हैं कक्का कि हम बचपने से हम दिल्ली में रहते थे। हाँ। आ तकर बाद मधुबनी हमको शादी हो गया, मधुबनी में उतना रहबे नहीं करते थे ससुराल में। अब क्या करेंगे? चलिए कनी समझा दीजिएगा बढ़िया जगह काका, नहीं तो हम पिलट जाएंगे। हमको बोल रहा है पछुआत में ले लो जगह। तोरा ये अन्याय लेने नहि होगा, हुए पछुआत देबौ में रे। लेगा। अपने समाज आगे न के बनाए। शरण में एले हन तऽ तोरा हम अन्याय नहि होय देबौ। लाली काका से है हमारा दियाद, सबटा जानता है ना बात। बुझियौ। आइए। आउ। आइए आइए। आउ काका। हाँ आइए आइए आइए। आ गए? हाँ हाँ आ गए। लेकिन घर में जाने ही नहीं दी, कितना भी कही तो। कहाँ गया भौजैया? कहाँ भौजैया गया कहाँ रे? अंदर है। अंदर है। बाहर निकलिए। बजाइए, बोरा बिछाते हैं तुम। काका गोर लगै छियै। खुशी रहू, खुशी रहू। काका हिनको गोर लगै छियै। आउ। हटिए ना हो। बैठिए काका, दिल्ली में छमर बैठिए। छमर करकै गाँव के सरपंच बाबू। जनतै की। हाँ। बैठिए, बोरा दो दी कुर्सी पर। आबत में इम्हर बैसत ना। बैठिए तो, बैठिए। अब क्या? बढ़िया जगह निर्णय कर दीजिए, जैसे झगड़ा ना हो। जो अपना सर लग जो। इधर आइए, इधर आइए। कैसे कर रही है ये? हमरा घर रवैया डेबारिन बन। सुनलाल। हाँ हाँ कहिए। केकरा पर पंचायत बैठल है? हमरा पर। अरे भौजैया पर, घर भौजैया जाके पर। छियै ने हमको ओकर। घर में नहीं जाने देते हैं काका। तऽ की बात हौ से बीच में रख, समाज के बीच में रख, रख बात। हाँ, अरे सुन सब रखा। बात तो बताइए दिए रास्ते में। आखिरी समाज के बीच फिर में रख बताइए ना ना। सामना सामने। उ तऽ देखिए, व्यक्तिगत कहली उ है। बतातन कि हम ही बताइए काका से काथू। देखिए पहले हमको बताने दीजिए, तकर बाद बोलिएगा कोई। बाद में बोलम अहाँ। अरे दिल्ली से हम दोनों प्राणी थके मारे आए थे। हाँ। एक तो ट्रेन के झमारल हुए, 2 दिन का 24 घंटा का रास्ता है। हाँ हाँ हाँ। अब वही में हम सोचे कि जा रहे हैं आराम दोनों प्राणी करेंगे, भौजाई को गोड़ तोड़ लगे हैं आशीर्वाद, लेकिन दिया है बेचारी। हम नहीं कहते हैं कि नहीं आशीर्वाद दिया है, आशीर्वाद वो खुशी से दिया। जखने जे दिया घर में वाला बाबा परदेश से करने दिया। लगे तखने हमसे ऐसा बात करने लगा। की? बोला कि इसे घर में नहीं टपने देंगे। हाँ तो वहाँ सुन लेथुन, वहाँ सुन लेथुन। हमर सास ससुर मरि गेलै, सास ससुर मरि गेलै तऽ सर्वो सर्वा कर्जा लऽ के हम की केलियै, काम क्रिया केलियै। ई छोट रहै, हाँ? हाँ, हाँ। बियाहो दान भेल रहै तऽ एकरा गौना नहि भेल रहै, कमाइ खोटाइ नहि ओते। तऽ हाँ, कोनो बात देखने नहि छी छै। अहाँके जैसे विवाह भेल रहै, उ छोटे गो रहै। छोटे गो, हाँ? हाँ। सियान भेलै, बियाहो दान कऽ देली, सब कऽ देली। सारा कर्जा छोड़ के काका ई मौगी के गौना जे भेल तऽ 13 दिन पर मौगी के एतऽ से उठा के दिल्ली चलि गेल। हाँ? सबके बुझल छी। तकरा बाद ने एकटा फोन, ने एकटा चिट्ठी, ने एकटा ककरो से समाद कि दिल्ली में और लोग नहीं रहै छै हमरा गाँव के, हाँ? अपना गाँव के नहीं रहै छै। कहियो खोज पुछारत नहीं कि भौजी मरि गेलै कि हमर भाई मरि गेल कि जिंदा या, से ई नहीं पूछलक। अगर नहीं खोजते तो हम आते। सुनत, आते काका। काका पहिने बात सुनथुन। तकरा बाद एकटा घर छलैया, ओहिमे बीच में झाँझ लागल छलैया, ओने बकरी पाठू एकटा बाछी गाय रहै छलैया, एहिठाम हमसब अपने रहै छलियै। हाँ। जब बारिश में हमरा दिक्कत हुए लागल तऽ फेर हम कर्जा जब बुढ़वा बुढ़िया वाला कर्जा सधेला के बाद तब ई घर हम बनैलियै। हमहूँ गाँव के बीच में न छी, ई घर बनैलियै। आ ई आयल 5 साल 6 साल पर तऽ हर हरायले सार सरायले मौगी के लेके ई घर में ढुकल जाइए। कहतुन हम केना ढुका दियै? तो कैसे ना जाओ? हाँ? जाऊंगी, मेरा भी पति का घर हुआ ये। हाँ। मेरा भाई भौजाई है तो हम भाई भौजाई के हक पर नहीं जा सकते काका, हैं। अगर हम गलत छी तऽ हमरा एक चौथा थूक धऽ देथुन, आ न तऽ घोंघटा नी के थूक धऽ देथुन। ए, देख, अथी देख, रहो, देख, अथी देख, रहो, देख। अथी रहो। रगड़ कोन ला बजलियै तो की? आपको दिया ही ये की समझबै? आ तो रगड़ कोन ला अपने में? रहलियै ने घर में, छान मार करिए देखबो। ज्यादा हाथ मत कनिया, दिखाइए। ये हाथ बात तो की। रख दूंगी। हाँ। बड़की देखियौ, अहाँ घर के गार्जियन भेलियै, आ उ बेचारा दुनू प्राणी परदेश रहै है। तऽ तब ना ना किछु घर के दिन खातिर गार्जियन एलखिन हँ तऽ काका के सुनत, घर गार्जियन भेली तऽ की करेजा पर जाता रख लियौ, सिलौटी उतार के जाता रख ली, जे हर हरा दुनू है, प्राणी। तू जे अच्छा, कबर कहै कबर छी दियाद भऽ के मुँह हाँ? तकता है, से काहे न बोलता है काका? हाँ। दिल्ली रहै छी आ उ बिहार में रहै है। हाँ? उ कमाया अपना कर्जा पैसा करके लगाया, घर पर लगाया। किशोरिया के भाई के जे कमा निकलबे नहीं करब। आब तब की करतै? से बात तऽ हेबे करे। हाँ? जे आदमी के बैठले दिया उ कहते टांगो पसारे टांगो दिया। पसारे दे, टांगो पसारे दे। हाँ, अरे ये बात काका, तो है। हम ई ये बात नहीं हम कहते सपोर्ट हैं करबै फ्री बात में हम रहेंगे। हाँ। हम ये नहीं कहते हैं। जो खर्चा लगा है घर बनाने में, हाँ। हम खर्चा देने के लिए तैयार है। हाँ। तैयार है, जो खर्चा लगा है हम देंगे, खर्चा लेकिन देंगे। हमको रहने दीजिए। की कहि रहल हन जे लगले हन लागत ओहिमे हम खर्चा देबै। हाँ। तऽ फेर एहिमे तऽ कोनो बाते नहि है। जे लगले हन से जे आधा आधी के जे है, हिस्सा एकरा लगबे करतै, पाइ देत अहाँके। हाँ, आ जब हम अपने घर तर बना लेंगे तो हमने दे देंगे घरों। ता सुनत ना कहथुन कि एखन ओने से माल ला जब खड़ा कैलिए ऐसे है, ई हम अपना रहला बनेलिए ये दुनू प्राणी। हाँ। ता पाइ कौड़ी दौ के ओही से टाटी उटी की करै छी, झाँझ उझ लगवा दै छियै, ओहि घर के कंप्लीट कऽ दै छियै आ ओही घर में रहतै, एखन में ऊ रहतै, एखन में हम रहब, हमर फाँट दऽ दो जे लागल है। फैसला भऽ गेलै ने आब? आ कर्जा वाला चर्चा कहिए देथुन। ऐ? आब तऽ कमाइ छी ने, ओहि समय नहि कमाइत रहै ने। वएह कहि रहल छियै। जो हो गया सो हो गया, जो बीत गया सो बीत गया। घर तो बड़की के भऽ गेलै। मिल्कियत ई हमरा घर है ना। हाँ। ई घर है ना। हाँ। आधा से ओहि कता तोड़ै है, बुझली? अच्छा। आधा से ई जे बचि गेलो से दुनू भाई अपन रहिया दरवाजा बना कऽ। आ मिल जुल कर रह। हाँ, आ मिलजुल मिलत कर रह। से। आब की कहै छह तो? आ जब तक वो आब घर की कहियो आब? आ जब तक वो घर तैयार नहीं तब तक हम लोग कहाँ रहे? कहाँ रहबै से हमही बुझै छियै। हाँ? दिल्ली के मिठाई कनिया हे तत्काल देहरियो पर है। देहरी पर ना है। ना ना गोसाई बैसल छियै घर में। ये यहाँ के दियादिन भेल, तुम्हें क्या देवर पता भेल है? अहाँके। एगो है, तू एम्हर एगो एगो हाँ। पत्ता लगा लिया, आ ताली वाला एगो चौकी। ना ओहि घर में रहतै तऽ रहौ, एहि घर में हम पंच के बात नहीं मानै छी। अच्छा ठीक है। की भेलै रे? हाँ, बड़का बहिन के रहऽ देबै, बुझलियै? हाँ। आ जब इधर बना सुना लेतै हाँ, तब इधर चलि चलि एतै। हाँ एकदम। ठीके छी। हाँ, ठीक रह। आ ठीक से, कनि आ, आ, गुस्सा आ, हे, देखो। सुनै ने, आ ठीक से रह जाएगा दुनू दियादनी। हाँ, हाँ। नहीं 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 नहीं, हम हमको झगड़ा करने से वो उतना ठीक से रहिए, हे बौआ, हे दुनू भाई मिलत से रह। झगड़ा से हम दूरे रहते हैं। बाबू के जाए जन्म बोली स्वभाव दुनू छलै। दियादनी मिल, आ दुनू भाई मिल तू। जो। जा- अच्छा, अच्छा कनि चल। भऽ गेलै। अखनी, अखनी। वएह ने कहलियै, बाबू के भऽ जन्म गेलै। बोली स्वभाव छलै। बाजू। आ दुनू भाई में लड़ि रहलै हन। हाँ, दुनू दियादनी मिल। अरे लाल चाय कक्का सबके खी दूध हम आनि दै छै दोकान से, दूधे वाला चाय बना। ए, छोड़ छोड़ छोड़, चाय के छोड़। क्या सब चाय खेती छोड़। क्या सब ले। हमरा ई अपने गहूम पसवाला खेत में, खेत में ओकरा जे है कुतरिया कराबे के है। आइ मिले से रह तू सब, मिले से रह। चल। आ कनिया तो दुनू महिला के है। चल देखलियै, देखलियै संस्कार बाबू अपने सब ऐं रे दियाद में या भाई भैयारी में जते मिल के रहब ओते बढ़िया, आ आपस में झंझ मंझ करब, झगड़ा झाँटी करब तऽ ओ परिवार जे ठीक से नहि बसे रसे वाला है। ताहि दुआरे बात पर ध्यान दियौ, बुझलहुँ? जते मिलत रहब तते परिवार नीक रहत। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि झगड़ा झाँटी केलासँ घरमे कलह भऽ जाइ छै, घर बिखरि जाइ है, घर टूटि जाइ है। ताहि दुआरे एहन काज नहि करब जे ओकर भौजाइ केलकै हन।